एकोटा काम धंधा की करबै कनियो छै असगरे ओहो बेचारी घरमे करैत करैत बहा लोट भए छै कनियो कला मुहैयो करैत देबै ने पानि तानि कखनो चलि आबै छै हौ माल जाल तऽ की करै छियै बाबूजी की करै छियै धैत तेरी के हम छियै ने बुहारे ला कते बेर कहलहुँ अहाँके हम ई सब काम नहि करे के छै अहाँके तोहर अंगनामे गहुम तहुम लादना छह देखल हम क्या नहि छियै एते हटा कटा बोरिया ये अहाँके अहाँ करबै तऽ हमरा लोक सब की कहतै कहू तऽ अरे चलू बाप चलू रे अंगना चलू देख आइ के दिन नहि करब कहियो भी काम हे हम कहि देलहुँ अहाँके की कहबह एहन पुतोह भगवान सबके दियह लिअ लिअ बहुते भए गेलै चलू और तो हमरा करै छह बुढ़ारीमे हमरा बैठल नहि नीक लगै की छै करबै कनियाँ। ससुर जी माय नहि छै अहीं तऽ छियै जकरा हम सेवा करू तऽ हमरा नीमा भेटत अहाँ भगवान तोरा बड़ी भला करतह हम की कहबह काम नहि भेटैत रहै छै अंगना बहारै छै गाड़ी साफ करैत रहै छै हम छियै ने लोग तऽ दुनिया के कतेक एकदम से तड़ि आबै छै नहि भेटै छै एहन हँ हँ सुतू। भेलै भेलै। चलू खाना ताना खायब सुतब आराम करू हम करै छी सब काम। अच्छा बौआ कतऽ हम खाइ ना हेतै अहीं कोनो ई छौड़ा सब कोनो काम नहि करै छै नहीं, नहीं, जाओ जाओ बैठू अहाँ जाओ अच्छा हम बैठे छी गहूँमे रौद लागि गेल तऽ अथी नहि कए दह ए दरभंगा वाली हाँ ए तेरी में कते काल से गोड़ हाथ धोइ के बैठल छियै खाना खाय ला यहाँ कतऽ चलि जाइ छियै ए गोड़ धोइ छौ बाबूजी की करैत रहे थाई अहाँ की करैत रहे बाहर में बहारी साफ करैत रहे अंगना बहारैत रहे दुआर बहारैत रहे दूर पुरान छै दुआर में बहारते कुटी सानी नहि लगते पानि नहि पियते आओ नहि बुझै छ अहाँ तऽ बड़ा बेशरम छी भाई एना कहै छै हाँ बाप एना कहै छै जा। बूढ़ छै देखू तऽ काम करे बला उमर छल बाबूजी के जाबा सामरत रहते करते ना ई सार हमरा खूब अहाँ चाह तऽ चाहै छी कि जल्दी खौर जायब हाँ बाबू को कहियो कहलियो से बा कहियो सुधे बापर बात तोहर पकड़ै छियै ने हमरे बूढ़ भए गेलियै बात कुछो छियै हमरा बाबूजी के कुछो नहि कह कह काम नहि करे के छै खाय ला लो हमरा छोड़ू झंझट में दुनिया बाबूजी भुखले छै खाना खिया दै छै ने पहिले की अहाँ कतऽ गेलियै हर जोते रे हमरा आइ पियै लए एकदम से भूखले रहै छी एको रति भेलू सन दै छौ तोहर पुतोह हमरा से लेकिन हम खाय ला मांगे छी तऽ बाबूजी खेतै तब हम खेबै सुनू अरे सुनू संस्कार छै ओकरा बाप रे बाप एहि संसार में एहन पुतोह ककरो अपना से हम देख के आनने छी। तोरा हम कहलियो ओठना नहि करबै हमर बात नहि रहतै राखै छै बात कते मानै छौ तोरा से कहता बड़ बनै छै हमरा दरभंगा तू कहियो जा सकबी ई ओतऽ से आनने छी देखै छियै अहाँ तऽ खाली लागले रहै छै बाबूजी पर किया लागल रहै शर्ट छियै पैंट खींच दे लए कहना रहौ की देना छियै बाजार जाय पड़तै ने हमरा हम तऽ बिसरि गेल रे हमरा देखी तऽ कुर्ता भांगले सीटले हँ सएह कहै वाली रहियो हम एकर अथी हम दस गोरा में जाय बला आ से एकटा बेटा छै घर घर में पी चिकन का पीन भी तू गा लग गेलो ने जो 8 दिना भेबो ने गेलो से की भेलो लोग कहै छै हौ एते संपत्ति राखि कऽ की करब हम कहलियै छौड़ा के आ कनिया के दए देलियै हौ 5 साल में तऽ एकटा जीन्स हम किनलियै ओहो कहलियै एकरा खींच देलकै जे भोटिए नहि छौ नहि अभी खींचबो। जमा खाय ने कनिया लावा ने हँ कनिया देबो ओकरा से बरस नहि करब ओ खुरपी लेता अहाँके नहि नहि बाबूजी के कुछो नहि कहू हम राखि दै छी बाबूजी राखि दै छी हेतै ने अखनी झगड़ा नहि चाय करू चाय बनबै लए की आबै छी? चाय बेर बना देबै। बाजार सिटी के आदमी छियै रौ। बाबू गो आँय? हमरा जेना मन में कनिक शंका होइ छै गो अथी भेल ओकर शंखा की एना याद लोग सुनते की कहै छै आ तू एना आर हुआ मधुआल किया रहै छी रौ गो कहल करै छै बाबू डर होइ छै एहिठिना से एना निकालैत कनि बा बड़ी अरे कहबही नहि तऽ केना कऽ बुझबै हम की भेलौ कहबही तब ने हमरा नहि कुछो भेलो हँ, ककरा भेलै कहि देबो गो वएह कहै जो कहै लए रे कही ने की ही भैसी चारू हम देखै छियै कोई लोग एतै सुनि जेतै दवालो के कान दै छै एक कान दू कान बजाबान भए जाइ छै नहि देखै छी कतौ कुछो भेलै ये रे कुछो नहि भेल छै आ देखलो छी तऽ अंठा दही कहलियै दरभंगा वाली नहि कनि हद से ऊपर हमरा कनि मान पान एको रत्ती नहि करै छै एते एना हम नहि होना चाही ने अरे वएह ने पढ़ल लिखल कनिया की करै छौ तो हमरा पढ़ल लिखल छै हमरा नहि मान पान करै छै गो टाइम टेबुल से खाय लए नहि दै छै चिल्लाइत रहै छै जाबऽ तोहे नहि खाय तोरा खाय लए नहि दै छौ ताबऽ हमरा देबे नहि करै छौ खाय लए ओ तऽ नीक करै छै देखी बड़का घर के धिया पुता बड़ी संस्कार रहै छै कोन भात हाँ गे, फूट हमरा गे, मन में देखी बड़ बात घूरे छौ से बात हम कहि दै छियौ। की भेलो? दुनिया अखनी ओहिना चलि रहल छै। की चलि रहल छै? कहबी तब ने हम पुतोह केलक अपना जुति से की करै छै, पुतोहुए में मिलल हिलल रहै छै, अपना नीक निकुत खा के बुढ़वा जवान भए जाइ छै, जवान का बूढ़ भए जाइ छै। तू तऽ गलत न झट तो दही काटी हम कहै छियौ। चुप न गो हैत। दिमाग खराब करै छै। तू तऽ हइये उठै छी। हे उठै जे नहि बजरे वाला सब मोटका मोटका बात।